पीपीआर कॉमेडी टीम चैनल के लाल बटन दबाकर सब्सक्राइब करू और साथ में घंटी के निशान के सेहो दबाबू ताकि नव नव वीडियो अहाँ सब लग तुरंत पहुंच सके। गाँव में सब बुझ गए, गाँव से आदमी निकलैये में भलाई, लेकिन पार्टी सब पाई जे फसल से केना पड़ते। एक जगह ला मांगे ला गेलहुँ तो ई हाल के पता नहीं भाई कोन गाँव छे। कोन गाँव छे? परिहारपुर छे। परिहारपुर, परिहारपुर गाँव छै। ओह नो, 200 साल पहले दादा हमरा सिखेने रहे, सब गाँव जई हैं परिहारपुर न। हमर भाग तेज छे, भाग नहीं घटल जे लाते जूता से मारलक, लाठी तऽ घटा देलक। तऽ गाँव में तऽ घर ही रहे छे तेल पेल हालात। ई बात हमरा दादाजी कहने रहे, क्या तऽ हमर दादाजी के मृत्यु यह गाँव में भेल रहे, लाठी से मारि मारि के डाँट तोड़ि देने। हमरा एना क्या लगता है कि हमरो भी डंड टूटने वाला है। अभी गांव से भाई के जाने में भलाई है। नंगराई किया छहो? ओ कनी गोबर में गेल छलै ताहि दुआरे। अच्छा तू कह काम जे बढ़िया से कऽ देलही ने? मुँहो तोहर फूलल बुझाइ छहो। नहि नहि, ओ 5टा जे छज्जी कहलियै से बना देलही? आँखो धसल बुझाइ हहो। बोल किचन में लैट्रिन के सीट बैसा देलही ने? टेटरो बुझा रहल है यो। है मारि खा के लिए बुझली उम्हरा छानि में। Oh no! कोनो फूलल बुझाय हो। भाई काम से निकाल देबो, कह दै छी। ऊपर वाला साइड पर काम समझा दै छी। ले साइकिल चल चला। बैसो। ओ घर भैया, ओ घर भैया, ओ घर भैया। के छौ? कट्टू ठेकेदार। आब आब बैसो बैसो बैसो। गर्मी लग गया, पंखा बंद नहीं करवा दो। चालू कखन छलै जे बंद करवा दियौ? ई बताबो घरवाली ठीक छलै? काम से मतलब राखो ना। घरवाली से की काज छौ? अच्छा ई सब छोड़ा, केहना के घर बनेबा त केहना के बाथरूम। देख या जमीन छै, बताब क्या गो रूम बन जेते एमे? एमे तोरा एक हना के रूम भ जेता, लगभग लगभग 5-7 टा बाथरूम बन जेता। हौ हम दुइये प्राणी छी। Oh no. ठीक है हो, तू त दुइये प्राणी छ। हौ एन भौजी ने नजर पड़े छ, नैहरा तरा गेल छ की? हे ज्यादा लबा लबा नहीं करो वैसे ना भाई। अच्छा तू बताब तू कलर कोन रखबह? हमारा छै ऊंट कलर भ गेल, गदहा कलर, बकरी कलर, बोतो कलर, मूत कलर, सब ई कलर सबटा भेट तोरा। तू करेबह कोन से बाज? हौ रंगा रंग लगा दह। रंगा रंग के लगबै छै हां? छोट बरना सब तू डोम भेल, सुगर कलर लगबे ना। घर बढ़िया से बनैया, पूरा गांव में नंबर 1 रहे के चाहे हमर घर, चाहे 1-2 लाख रुपया ज्यादा खर्चा भ जाए। से सब तोरा कह नहीं पड़ता, हम सब खानदानी ठेकेदार छी। राजनगर के 9 लखा देखे छ तू? ओ हमर बाबा के लगभग लगभग जेठका काका बनेने छै। हम सब खानदानी ठेकेदार छियै, पैसा फेकू तमाशा देखू। 9 लखा फेर से टूटे वाला छै, ओकर ठेकेदारी फेर हमरे लगे। अच्छा हाँ, हम एकटा बात बिसरि गेलियै, हमर गोसाई घर सेहो बना दिह। देखा तू गोसाई वाला घर माटि वाला लगे से बनाओ ने। ओ जे गंगाराम घर बनेलकै की भेलै कि कोठा वाला घर में गोसाई घर बना देलकै। की भेलै कि एक दिन घरवा जे लेलकै तऽ गोसाई पूजा में जे भक्ता खेलाइ छ, की कहिए तोरा मुंह कान दांत कपार सबटा। ताहि दुआरे गोसाई वाला घर कोठा वाला घर में नहीं राख। बाद में लऽ जाय पड़लै शिवा पोखर लग जे रंगारंग हॉस्पिटल छ ताहिमे। ताहि दुआरे तोरा उना से दूना भऽ। ओनाही तो हमर मिस्त्री सब जे छै माछ मांस खाय वाला छै, ताहि दुआरे गोसाई घर अलगे बनाब, कोठा वाला में नहीं बनाब, नहीं तो अरबैत के भूत तोरे लगता। Oh my God. और किचन में सामान वामान रखे वाला बना दिया, आ मार्बल सेहो लगा दिया। धो ई सब नहीं कहब तैयो हम अपना जेबी सब पाई दऽ के लगा देब। Oh my God. Tiles, wiring, टंकी आ नल तऽ तेहन लगा देब पूरा घर में पानि जेता। पूरा घरे में पानि जेतै? अरे नहीं, पूरा घर के गतर गतर में पानि जेता। की भेला? प्यासो लागि गेल, पानि जे मंगा देत। रुक हम नहीं अबै छियै। नहीं नहीं तू कतऽ जाइ छ? तू बैस ने, भौजी के कहक ने जे पानि नेने एतऽ। हौ तखन से बार बार हमरा मुगी के बजाबे के बात कर छै, की बात छौ? एना क्या बोलै छ तू? एकटा बात बताब, तोहर बेटा हमर बेटा नहीं, तोहर my हमर my नहीं, तोहर बेटी हमर बेटी नहीं, तोहर मौगी हमर मौगी नहीं। गौ सार तखन से नमस्कार मिथिला, हम दीपक झा फेर से छोट छिन वीडियो लऽ के अयलहुँ। आशा करै छी अपने लोकनि तक वीडियो देखलहुँ तऽ जरूर नीक लागल हैत, और संगे संगे एक बेर कमेंट कऽ के अपने लोकनि जरूर ई बतायब जे अहाँ सबके ई गामक ठेकेदार के पहिल पार्ट नीक लागल या दोसर पार्ट नीक लागल। और एगो जरूरी सूचना, हमर कैमरामैन वीडियो में नहीं रहल और आगो के वीडियो में नहीं रहत कोनो प्रॉब्लम के कारण, जे प्रॉब्लम बतेलक नहीं, एहि दुआरे हमसब कनि वीडियो में लेट भऽ गेल। कैमरामैन दोसर ले रख लिए धर्मेंद्र रंगीला जी के, बस आइ से धर्मेंद्र रंगीला जी शूट करत। अपने सब जाय जाय सब्सक्राइब और लाइक जरूर कर देबै। जय हिंद, जय जय मैथिली। अच्छा अच्छा बैठ, ई बताब जे घर के कलर कोन रखबह? या तऽ कलर हमरा लग अनेको प्रकार के छै, भैंसी कलर भेला, बोतो कलर भेला, भूटानी कलर भेला। हौ ठीक हो ना? हौ हम दुइये प्राणी छी। हँ हो ठीक है, तू दुइये प्राणी छ। हौ भौजी ने नजर पड़ै छ, नैहरा चला गेल छ की? हे ज्यादा लबड़ लबड़ नहीं करो। बैसा ने, तरह तरह के कलर छै, हमरा कलर बता दिअ। ऊँट कलर, घोड़ा कलर, मूत कलर। मूत कलर फेर देख लियौ, कनिक ले अनिया भऽ गेलै। हौ हम दुइये प्राणी छी। हँ हो ठीक है, तू तऽ दुइये प्राणी छ। हमरा भौजी ने नजर पड़ै छ, नैहरा के आगे। हे ज्यादा लबड़ लबड़ नहीं करो। बैसा ने भाई, देख तू जे कलर करबे न, हमरा लग तरह तरह के कलर छै। ऊँट कलर भऽ गेल। ई है।